आम लेबै ये। ओना हो। आय। तू एना जे कहै छी जे गारि पड़ैत रहै छ। हँ। तऽ ओनामे कहै छी हरकत है कि नहि? ए ओहन घ गोहि की हरके जेतै तऽ की भऽ गेलै? आ तऽ आम बेचै लए आबैत रहै सब दिना। आम बेचल अल्ले तक ओहि खाय नामे बालू अठिया है तऽ खट्टा है, एना है आ ढोआ देबा नामे है घर में सुतल। ओ आय। कोन आम छ? आम है सब रंग के, गाछ पाकू है बिना दवाई वाला। राख न, राख न। धराबा न कनिका जुत्ता के धराबा, धराबा तऽ। ले राख। ओ ओना उनैटे जेतै, ओना हटाबा ओनी। राखि दे न, राख। पाकल में पकड़ता। राख। गे दिया, गे जुत्ता के रखना गे। ई कोन आम छ? हौ, ई कोन आम छियै? ई सुपारी जकाँ आम होइ छै? सुपारिया आमे है, गजा के मीठ है चिन्नी से बेसी। एकर छलका या गुद्दा या आँठी में की फरक छै कहत हमरा? हमरा गाँव के छौड़ा यार हमर सार है। ई सार भेटल? हाँ, वो सुन जे खाए तऽ दुनू दूगो आम दुनू कला ने धऽ ली। अच्छा ठीक है, बढ़िया बात छै। हाँ, ई बस। केना देबह? ये लू ना 100 रुपया में 1.5 किलो दऽ दै छी। 2 किलो लऽ ले, 2 किलो लऽ ले। छोट आम है, 2 किलो लऽ ले। अच्छा ई हटाबऽ ने, ई राखऽ ने। अस्थिर से केना पाकल आम है फूटि जात। आ एहिमे से मालदह केना छौ? मालदह? मालदह 100 में 1.5 किलो। एकोटा तऽ सबमे दगी लगल छै, एहने होइ छै मालदह। तऽ बड़ मुँह सुथरगर छ तोरा, दग्गी कहाँ दन लागल है। पत्ता के दाग है तऽ ओकरा हम कथी करब, जे पत्ता के काटि कऽ फेंक दियै है। अच्छा पत्ता के दाग एहने होइ छै? तऽ पत्ता के दाग हमरे नहि, सिखाबै मधुआ छै। लग है, देखने छ आम गाछी कहियो बात अच्छा, ये? ई मालदह केना देबै? ई तऽ नहि लेबै, ई सब सरही भेल भाग। हौ, सरही आम जेहन फायदा करतऽ तेहन ई एहिमे गर्मी करतऽ। बूढ़ आ भऽ गेलियै सरही हौ। आम जे खेबा तऽ देहके जते पाचन शक्ति छै सब खत्म कऽ देत। हँ, आम काट काट बूढ़ भऽ गेलियै, हमरे तू सिखाबऽ तैयो चललह ने। आइडिया नहि छ खाइके। अच्छा ठीक ला छै, ना, ला ना, केरा लेबै, चलि मिला के जेबै दाना ने। हे। ई केना देबऽ बाजऽ ने, ई बोला मालदह। ला ना, 100 में किलो छलैया, 1.5 किलो दऽ दै छियै ला। एकटा के कते पाइ लेबह? एकटा के? हँ? एकटा के 40 रुपया लेबै, लेबा? ए, मर दे कहीं कथी हे, एते ओना लुच्ची आम होइ के ने छै, पटका आँय? से कहि दै छियै। लेबा कि नहि? मंगनी के आम नहि अबै, आइ धराउ लेबै नहि नहि तऽ भागा। अरे रुका ने हौ, मर भाइ, एना कहू ओना कैला करै छह? लेबा के छते भलमन सिक्का से ला। तोरा नहि बेचे के रहै छै तऽ टोल पर नहि आबऽ, तऽ बुझलह कि नहि? तो रगड़ कऽ हँ तऽ झगड़ा करल हँ, हैं? झगड़ा करे के तोरा बात टोल करै छै। खरीदल भऽ गेल छ जे तोरा टोल बाटे कोइ नहि जतऽ, रास्ता सरकारी। तऽ सरकारी है तऽ अरे बेचै आयल छ ने नहि आम। लिअ के छता नहि ला, आम एना बेच- हमरा नहि लस्सा नून लगाबऽ जे बालू हम एना अरे ओना। तऽ कतौ तऽ बेचैए के छ ने तोरा। हाथ पर जा ने। नहि बोलऽ नहि देता, हाथ पर जा ने, बोलऽ नहि देता। आ बेचबह तऽ हमरा ई कह। हँ। आ पहिले देख, एकरा हम पहिले चिखबह केना है। यदि आगे हम नहि, हम नहि ओहन काज अरे तऽ करै छी। हमरे आधा किलो होतै एगो। तऽ आधा किलो तू काटि लिहऽ ने। हँ तऽ 100 रुपैआ के बुझलह ने? जे हँ तऽ 50 रुपैआ लेबै हँ एगो। तऽ एकरा खा के पहिले देखै छियै तकर। रुका तब खा, ई वाला नहि खा, ई वाला खा। भटे बड़ा। ई वाला खा के खाइ दही ना आधा हम किलो लेबै काटि। माल दया खेबै ई सुपारी तऽ केना बुझबै एकर टेस्ट आ ओकर फरक होतै कि ओ नहि? तऽ एने चरचरा न छ, धिया पुता बाजि देल। धिया पुता बजै छै बिखे बात। आँय? केहन बात करै छह? केहन बात बच्चा पोसै छ, बच्चा के लथार नहि सहबह। आ तू बाजार केना में हम जा, केना करै? बाजार में चले तऽ बाजार में चीख के लै छ। आ तब तोरा कथी बुझाइ छौ? मंगनी है नहि राख पाइ तऽ गनि के चला आबै जहाँ छै। ने कथी चाउर करतौ। लाबऽ जाइ है कि नहि तऽ दोकान वाला ओकरा भात कऽ कऽ खियाबै छै। हाँ, तब जा करू कर होइ। बात करै छै। हौ राखै ला करै छै, ओ कपड़ा हमर है एहिमे दागी लगल छै तऽ हम कथी देह में पोछबै? देह में पोछ। एहिमे पोछऽ ने, कि एहिमे। धोइ धाइ के आनऽ पड़ै छै ने। के जाने गेलियै ककर मुँह देख कऽ उठली एकर दर्शन। ओहिना बीमारी दुनिया भरि के चलल छै, कनि देखै छियै कि नहि कनि अपने। ला ना, ला ना, ओढ़नी ला कऽ हाँ पोछ। ई बड़ बढ़िया लाबऽ ने हाँ, ओढ़नी। पोछ। पोछ, चारे बाजी नाक पोछ। बड़ा तेरे के नाक पोछा ओढ़नी से तू हमरा तोरा पीछा। दोसर के देख के जे ओतऽ जे जाइ छै जहिं तहीं गुहमुत ने बैठै छियै ताहि लऽ कऽ पोछैत बड़ निमन लगै छै। आ नाक में कथी हे लागल, कथी हमरा नाक में लागल? चक्कर चक्कर हैं? हम अपने पोछै कोनो छी, बुझला? पोठा बुलकै है? ले एकरा देख के हम टेस्ट करै छी, बुझलक कि ने? हे जल्दी से ढौआ लाबऽ रे, 50 रुपया दे तू। थू हौ अजीब लागै छै। कथी अजीब लगै है? बुझै छै आ बाप कीड़ा है कि की? देखे तऽ हमरा आँखि नहि देखैया है कीड़ा। आ चश्मा तऽ देखै कीड़ा। आलू ऐ के तऽ चश्मा लगन आँखि में कथी मारा छाड़ छ कि देखबा अपने पिलुआ कहाँ ने है पिलुआ खौका के। सुन हे आम मिला जुला के ठीके छै, बुझलक ने? हाँ। कते पाइ लेबह? मिला जुला के 50 रुपया दह न। 50 रुपया तऽ एना कर ने, हमरा 1 किलो तौल तौल तऽ 1 किलो हम पाइ लऽ कऽ अबै छियै। गे दैया गे ओहन काज ने, चुपचाप धरैया। अरे या घर छै हमर, मरे भागि जेबै हम। कोनिए वाला? हाँ ई वाला घर छै हमर। अच्छा तौल ठीक ने, छै, 1 किलो हल्ला तौल। कर, हल्ला कर ना घरवाली। अरे अपने जा पड़तै, धिया पुता के नहि देखल लेकिन। जा रे जल्दी। ले, 1 किलो तौल ने। जल्दी से कतऽ गेला तऽ फेर विश्वास होता के विश्वास तऽ उठाब केना छै? ए ले एगो आम खाली तोरा विश्वास नहीं तोला पकड़ा। हे मारो अखन ते हम तोरा दू सब मुंह भसका देब हम। हैं ओठ कऽ के हमरा कहने दे। हम आबै छी, कहै छी जे भाइ एगो आम जोखा काल में ठाढ़ रहबा ना से। नहि, तऽ हमरा विश्वास छै तोरा पर हौ, तू बेमान थोड़ी कऽ लेबह आँय? अच्छा ठीक है, जा। एगो आम कम देला से की भए जा जेतै? जा ले ने। जा जा जा। आ तों जे जैती ओनी तऽ कथी भऽ जैतौ? दीदी के कहिया जे बालू जीजा नहि बेचै है, एना करी एकरा मार के झगड़ लगाउ है सारा धुआ। कथी कहै छौ? हाँ। आ एक बार ई गाँव में हमहूँ आयल रहियै आम बेचै गाँव में ना। हाँ। तऽ हमरो तऽ चीख लेलकै एगो एगो आदमी छलै तऽ नहि देलकै रुपया, घर ही रहि गेलै। के रहे? हमरा के लेना कहलियै। तोरा कहलियै तऽ कहलकै फेर औत तब। हमरा के लेना कहलियै। देखी भा बेसी है ना, देखी तक हाँ, बेसी है ना हैं? हाँ। ये के आम बना? में हो। हाँ। कोन आम है? मालदह। मालदह है? हाँ। ई छोट छोट कोन आम है? छोट छोट है, सरही आम सब है, सब रंग के, सुपरिया है, चीनीमा है, बरबरिया है, सब आम। आम वो ना कर कहै छियै। तोरा कहै छियै, तोरा जे वही दुआर नहि भेल, खाली हमरा जन दिन बेच। की भऽ गेलै धिया पुता छै, कहि देलकौ तऽ एते आम आइन पी लागे कऽ भेल। तोरा तऽ हम नहि लेबै आम, केला लेबै? लू ना, ओहिना। अहाँके आइन लागे तऽ हम केला लेबै? हम नहि लेबै। ओहिना के हमरा में सलू, ओकरा छोड़ि देबै। तऽ कहू, माफी मांगै छी, कहू ना। धिया पुता यौ। धिया पुता है तऽ हम नहि लेबै, जाउ केला कहि माफी मांगै छी। ये नहि बजतै उ, ओतऽ बापो के ने माफी मांगे है यहाँ तक। हाँ, तऽ उ जे कहलकै ना, डांटलकै, तऽ हम एगो आम बेसी लेबै। तऽ एगो आम सुपरिया लऽ लू। हाँ, से हम बुझि जेबै कोन लेबै से। जोखू केना दै छी, पहिले ई कहू। ओहि वाला ई सौ में 1.5 किलो है। गे माय गे, बाजार पर दू गदे आगा बाजार पर 2 किलो के कहैया? हम के जाइ हैया? छी, हम कोनो बाजार नहि जाइ, हमर टांग टूटल है। सब तऽ लता जकाँ बजै छै। तऽ चर चर भर भर बजने। आ कहू ने, ई एकर नाम कथी है? पीपी। हाँ, तऽ ई पीपी आम कते रुपआ दै छी? पिपिया में सौ में 2 किलो, 2.5 किलो है एना है। बीछ कऽ लेबे तऽ 2 किलो देबै, नहि बीछ कऽ लेबै तऽ 2.5 किलो। कैला ओना? कैला ओना बीछ कऽ लोक लेतै, बड़का बड़का छाँटि लेतै, तऽ ई सुपरिया के लेतै, कही तोही? हाँ, तऽ हम सड़ल नहि लेबै, छोटका बड़का सब लेबै। हाँ, तऽ लेना, तऽ लेना, मिला कऽ दऽ दै छी, लेना। सुनू ने। हाँ। 2.5 किलो दियौ ने। 2.5 किलो, बैठू ना। छोटका बड़का है आइ गे तू। ओ आदमी बड़का छोटका होइ हम है। नहि खेबै आम, हम जे लेबै से तू देखंस करै छी। काल्हि लेली मंगटीका, तूहो ले ले, ओहि दिन बिंदी ले ले, तूहो ले ले, अभी आम ये। नहि छी। ए आम के महीना है, सब गोरा आम खाइ ये। तऽ कौन से करी? अहाँ सब लेबऽ एलियै कि झगड़ा करऽ ई एलियै? देखांस करी हमर। अच्छा, की हेतै, लेबऽ दियौ, हमर बिक्री आ भऽ ई आम गेलै। खैते तऽ देखांस करी ओकरा। नहि तऽ तऽ दैया गे दैया गे, दुनू चल, आबि कऽ चल। सौतीनी जकाँ लड़ऽ लगलै। केना है ई बड़का आम? धर, ओ बिका गेलै, एहिने सले। जोकू जोकू। ओ बिका गेलै, ये अथी के छलै। ई तऽ बहुते छोट। के लेलकै उ हमरा ई जे ओ बड़का? घर भैया नहि हौ, ओ बुढ़वा छलै, ओ पिंगला। तऽ आदमी नहीं ना है एतऽ। ए, उ तऽ हमर घर है। तऽ तोरे ससुर हो पिंगला? ए, हमर सास पिंगला उ बुढ़वा। हाँ। उ तऽ ओकर दाढ़ी मोछ। हाँ हाँ हाँ। या my. एगो आम खाइते गेलै या बंगा बेटा, कहै छै बालू हम 1 किलो जो। यौ, भाई रे, गांव में एक नंबर के ठक ना आयु गेल। आ गेल आके भैंसी पानी जो तर में। बजा के लाता। तोरा उ नहीं मिलतै यौ। जाना गो जाना, ओकरा आगे कहिया कही जे ना। बजबै छ। ये नहीं मिलत। नहीं मिलतै। उ उ कतऽ गेल होतै पता नहीं है। आर पार भ गेलै। गे, ओकरा हम छोड़बै हैं? कथी अहाँ पकड़बै ओकरा? ई तऽ नहीं, दोसर टोला के है। बुझबे नहि करै। खान के अभी ठक के चल जाए। अहीं सन सन कते के गे, हमरा कहैए ओहि घर दऽ, ओ घर है गे। बदर के तो सबके हमरे घर देखाबे धचिया हवा कहि का। आब जे बुढ़बा आय तऽ टंगरी चीर देबै। एहिके मतलब हमर आधा किलो आम चलि गेलै। आधा किलो? गे, एगो आम खाइते गेलै अनरस वाला, अनरस बेमारी, पेट न पिलुआ फरतौ हे बुढ़वा। आगे बुढ़बा के चिखला देलको आ हमरा सबके नहि देतै, हम सब तऽ लेबै, ओ तऽ कहै ठक छी छलै। अपने दुनू मिल के कहै छी। बड़का वाला। हाँ। कहली गा कि हम सब केना मानबै कि ई मीठ है आम? केना मानबै हम? गे भैया, आम कोनो खट्टा होइ है? तऽ खट्टा नहीं होइ है। नेमो रहिते तऽ लोक कहते खट्टा। यौ, ओहि दिन 100 रुपया किलो किनलियै आम। हाँ। सब आम खट्टा, सब आम हे, ऊपर में हल्का हल्का मीठा, नीचा में पूरा खट्टा। तऽ के है एहन आम बेचऽ वाला जे चिख चिख कऽ तोरा देतौ उगैल सब उगैल दै कऽ? है। लेबे तऽ हम खा खा कऽ उगैल कऽ दै छियै। सुनू ने। हैं? चिखबै, भीतर में तब की लेबै। है नहि है, लोक की जाने गेलै। हम सब एक एक टा ई छोटका वाला चिखबै तब लेबै। गे नहि जे जे हम नहि ओहन काम करै छी तऽ। कौना? बड़का वाला आधा किलो वाला। गेल चलेगा तो तकला ना, तो पूछले तीन चार कोई, तो कहले पिंगला के घर कौन है? तो कहीं नहीं था, कहीं वहीं कतऽ से है। था? हम तऽ छी ने। नहीं मिलत। दोसर टोल के है तऽ। नहीं, कहीं दोसर टोल घर। दैया गई, आब रुक। आब 4 दिन एहि कात नहि जखने भेटलै तऽ यहाँ रासि देबै ढौ वाला के ढौ में फुला देले तऽ फेन की। सुनू ना, उ त आप ई वाला खैलक, हम सब इहे हम टेस्ट सब ई करबै। वाला टेस्ट करबै। गे हमरा बड़ डर होइया गे, गे केहन गाँव के हो। आ तोहर यार, गाँव के लोग सब खर कटल केहन हो गए। ठग के दऽ दै छै हम सब। हाँ, खर शरीफ के में ये नहीं सब दै छै। कपार पर लिखल रहे के है ठक आ के है चोर। हमर घर हैं? आयु ई चोरबा घर आनि के तऽ देखबे ने केलिए। बेट खौकी के जनमल कहीं के बजैया। दिए तऽ के छोड़ तऽ दो, हम नहि लेबै। तऽ नहि लेबै। चीखा देबै तऽ लेबै आ नहि तऽ नहि लेबै। चीखा देबो तऽ लेब। तऽ ले 100 रुपया किलो दै छै एगो चीखा। कथी? 100 रुपए किलो? 100 रुपए किलो। बाउ देखना, 100 रुपए किलो आम। ये तोरा भतार देखले हो। हमर मोर भतार बखिन तऽ के देखने ये है। क्या ये पत्थर ने हम कपार फोड़ि देबो अखन तऽ हमरा नहि। विदेशिया बाउ छी, विदेशिया बाउ तोरा से। आगे आम चुप लेबै, ना। आम लेबै। बजै छै बालू टेवा कथी कहै रोड पर का फुटपाथ पर का लिपस्टिक लऽ लै छै, कहै छै बालू हमरा 10,000 के है। वएह विदेशिया सब है। अरे, हैं? विदेश ने ढौआ फड़ै है। जानै छियै अहाँ बिना रे। कमैने अबै है गै, जे क्या? कमा है तकरा अहाँ कथी कथी कहै दूर छै? फटै है। एकरा इज्जत सबके कैला दै शान छै? सिका कहि ना, देखबै। तू बड़ा जानी छै तऽ। लिपस्टिक पाउडर बेच हाँ। अरे तो सवेरा नहि बाज, हमरा सनकी चढ़े बुढ़ौरा पर आ तो जब बाजबे तो तोरा पर हम सनकी झाड़ि देबो। सब बुझि ले, लेबाक हो तऽ ले, नहि तऽ जो अन्नी। गहिकी के कमी नहि है। अरे चश्मा वाला लेबे ले। कमी नहि, चल नहि लेबै। लिया। तऽ। नहि लेबे। आ तो कथी करै छले? ओकरा हाथमे नहि लेती देखलियै या? नहीं देखलिए। तोरा हम ओहि दुआरे संगे लबै छियौ रे, ओहि ओहि दुआरे लबै छियौ। हैं तोरा संगे संगे कहलियै हम मौगी के जे नहि बजा भाई के, भाई के खटबान आर के बजा देलकै। देख तऽ धकर भी मौगी से लऽ कऽ भागि गेलै। चलो चलो। आम लागल है जो ओकरा लेने आ जो, जो हम लेने लेने आ, लेने आ। यो, हम लेने आ तऽ कथी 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 करै छल? बाजामे छलियै बया कुदु रहते धकर पकड़ने। जा देखा छोरी मौगी के देखे तो बाते में लाग जाए खाली। छौरी मौगी के आ तो मोछ वाला मर्दाबा छै। हैं मोछ वाला मर्दाबा छै सार, हम चीर के सुखैला धऽ देबो से बुझि ले। हैं तो सीधा ला तू चल देबा थाना में। गे माय गे माँ गे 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 माय गे कुहि दियो, कुहि दियो, कुहि दियो। धान के सार है से छोड़ि दै छी आ दोसर धिया पुता रहै तब चल उठा झुकताक जकरा घर में लुत्ती परू छुच्छी लगू। देख तऽ केना आम हमर लऽ लेलक, चिखते चिखते लऽ कऽ भागि गेलै। एहने गाँव रहतै, एहने खरकटलाहा के लोक सब रहतै, लऽ कऽ भागि जेतै। बड़बड़िया पुतोहु के तऽ हम देखबै। हम जाइ छियै ओकरा सात बार ना सरे झटली तऽ फेन की या तऽ मुँह चिकन कऽ कऽ सधुआबो। अरे भाई गांव में बेचे ले। अखन तऽ हमे राज देबो छाड़ा, तू हमरा चिन्हले हा। ले। उठा ले, उठा गे गे माय गे धकरबा चढ़बा कहि के कपार फोड़ि देत। फिर बिरबा कहाँ है? कर जा। बिरबा कहाँ है? अब बिरवा हमरा की था तू पहिल ना धरा गेलै। चल दोसर घरे जाइ छी। गे दैया, गे दैया, गे चल। ये गाँवमे नहि बेचबै हम। आम ले भैया। बेटा खौकी के जनमली बुढ़बा के देखबै तब हम देखबै। अनरस खेलकै या कंठा सारू केलकै या ओकरा मन रोग लागि जाओ, घरमे उन्नति प्रगति नहि हो। बेटा खौकी के जनमल।